कतऽ गेल भाय नहि गेल तकर कोनो था पता रहैया? हँ, खाली खाइत घड़ी चलि आबी अङ्गना, बस भऽ गेलै। अनेर हम बाजबै तऽ साठ हुनका टोलोके लोक सब कहतै जे बदमाश छै, आ तखन अहूँ कहबै जे हमरा भायके दुख दैया। हँ, तऽ ओ अहाँके भाय छी, बुझलहुँ? अहाँ बुझियौ, हम नहि बर्दाश्त करब आब। हँ, आ घरक काम ओ किछु कऽ नहि दैया, आ 4 दिनसँ गहूँम छै राखल, से नहि पिसा कऽ आनि दैया। हँ, तऽ अहाँ एनाहिते कहैत रहै छियै बुझा कऽ। हमरा नहि कहैके यऽ बुझा कऽ, कोनो बच्चा नहि छियै एक रत्ती। चलू, ठीक छै, राखू। अच्छा, सब बुझा कऽ कहियौ, बुझा कऽ। भौजी, खाना देता। खाना लेल तऽ चलि एलहुँ। हँ, आ भोर भेलै आ चलि गेलै टंडेली दै करैके लेल। तऽ भोरे हम नहि जाइ सएह तऽ। टहले ला। खाना भोरे घड़ी हवा मे खाय ला जाइ छी। खाना घड़ी मे अहाँके घर याद आबैया? हँ, आ 4 दिनसँ गहूँम राखल छै। साँझके कहै छी तऽ कहै छी भोरके दऽ एबै, भोरके कहै छी तऽ कहै छी साँझके दऽ एबै, दुपहरके कहै छी तऽ कहै छी कि बन्दे ओकर रहै छै। मतलब की अहाँ तऽ दऽ बन्द एबै रहै कि तऽ नहि हम दऽ कथी एबै? करियै हँ? बन्द रहै छै तऽ कथी करबै? तऽ हम कतऽसँ देबै आनिकऽ खाय लेल? हँ। हँ? पीसे ला दे आयब, एते नहि अथी से तांडव दऽ मचा। आयब। नहि बनेलियै हँ एखन खेनाइ। कथी ला नहि बनेलियै? नहि एते बनेलियै हँ। घरमे टाइम नहि किछु तरकारी छलै ने, एक चुटकी आटा छै, तऽ की बनेबै? बैसल छियै चुपचाप। तऽ हमरा बोललियै हँ हँ? मतलब नहि, ओनाहिते कहै से अहाँके गहूँम जे राखल छै पिसबैके लेल तऽ से ओनाहिते गहूँम राखल तऽ छै। आटा लेल हँ? ने, सब्जी लेल हमरा बोललियै? सब्जी लेल अहाँके के अहाँ नहि बुझै छियै? हँ? हम रातिमे जानै नहि छी छलै कि किछु, तेँ ने चोखा बनेने रहै रहियै। कहलहुँ, कहने नहि तऽ रही। हम जानै छी कि घरमे कथी नहि है। नहि, अहाँके तऽ खाली खायसँ मतलब यऽ, जानै से खायब नहि थोड़ी। तऽ कथी करब? हँ? हँ। खायब नहि तऽ हँ, दोसरक कमाइ पर किया नहि खायब? फेर अपने देखो काम हँ काज तऽ करतै से भैया के तऽ कमाइ हैत पर ने। भैया के कमाइ पर केकरो भैया का दोसर भैया के कमाइ कमाइ पर कते दिन खेबै यौ? कते दिन खेबै भैया के कमाइ पर? सब दिन भैया के कमाइ पर खेबै? भैया हँ हमरा आइ तक बोलबे नहि करे है, अहाँ खाली बोले वाला कहै छियै। हँ, तऽ भैया आइ तक नहि बाजल हँ, तें तऽ माथा पर चढ़ि कऽ अथी कऽ रहल छी, तांडव नहि कऽ हम रहल माथा पर छी, चढ़ै छी। बुझलहुँ? खाना भैया बनाब। बसे नहि यऽ। नहि बनायब खाना, बैसारीमे हम नहि खुआएब अहाँके। हँ, नहि नहि बनेबै, माने आटा नहि है तऽ नहि बनेबै? कमाए चावल कऽ आनि कऽ दिअ। चावल आटा बनाउ। का चाउरके छोड़ू, कमाए कऽ आनि कऽ दिअ। हम नहि कमेबै। नहि कमेबै तऽ नहि मिलत घरमे खाइ लए। भैया हमरा बोले है आइ तक? अहाँ कोन छियै बोले वाला? हँ, तऽ भैया नहि कहैया ने, तऽ जाउ भैये के कहबै बना बना कऽ देत खाइ लेल। हमरा बसके हँ, तऽ बात नहि आब छै। आब हमरा मामला मालूम भेल ने। हँ। माने नहि कमेबै तऽ अहाँ खाना नहि हँ, बनेबै तऽ आ तहन झूठे की? के कहै छी आटा नहि है, सब्जी नहि है, चावल नहि नहि। नहि बनायब, झूठे कहिए सच्चे के नहि बनायब। भैया अहाँके बड़ मानैया ने, तऽ जाउ भैये लगमे रहब। हँ, तऽ भैया नहि बुझलहुँ? माने तऽ केकर भैया बात अहाँके मानब? मुँह देख कऽ देख जियऽ तऽ अहाँ भैयाके मुँह देख कऽ हँ, जियऽ। तऽ भैया हमरा रहै लगमे से सब नहि भैया रहै तऽ चलैवला यऽ। सवेरे बना के बैठ रहै छियै। जखन मोन हैत तखन बनायब आबू। अभी चलि गेलै भैया तऽ बस अपन हँ, नौटंकी तऽ आब चालू कऽ भैयोके देलियै। मियाद ठंडा कऽ देब, अहूँके मियाद हँ, ठंडा तऽ जब कऽ फोन देब, कऽ के बोलब ने बुझलहुँ तब ने? पता चलत फोन ने। कऽ कहबै तऽ कि हमरा गोलीसँ उड़ा देतै यौ? अहाँके भायसँ हम डरै छी? हँ, तऽ सब हँ, अहाँके शिकायत सएह करत। तऽ कहै छी। सब कहत। शिकायत करबै तऽ हमरा डर होइए? डर सरदुआ होइए। छैहे तेहने, सरदुआ टटीबा। हँ, तऽ ज्यादा हमरा अथी जते कऽ रहल सताउ ने, छी। सताउ ने खाना पीना। सताउ ने खाना पीना। केनको खाना पीना चलि जाइ छी सताउ। बौआ एला तऽ माने घूमे लेल तऽ बस हमरा दोस्त सबसँ बड़ा घूमैमे अहाँ कते रहै मोन छी। लागैया? हँ, ओना जे पैसा नहि देतियै ने आनि कऽ कमा कऽ नहि, घूमबै नहि तखन तऽ हमरो मोन हँ, लागितै तऽ केना एकदम। खाली खाना हमरा काम के दैतहुँ। पीछे लागल रहू ने। कामके पीछे तऽ नहि करू काम, नहि खाउ, घरमे नहि मिलत खाइ लेल। नहि। बैसारीमे कतऽसँ अहाँके की? अहाँके धर्मशाला थोड़े ने छियै यौ। घर है, धर्मशाला कथी? सएह तऽ घर छै धर्मशाला। हमरो घर है ने। घर रहितै तऽ दैतियै कमा कऽ आनि कऽ घर। खाउ छुच्छे माटि हबै। हँ, कमेबै, कमेबै, जहिया कमेबै तहिया। तऽ माटि हबै खबै कऽ खाउ ने, घर अहूँके तऽ वएह आ से नहि पेट भरू। आ ज्यादा एते जे दिक्कत देबै ने, दुख दुख देबै ने हमरा, तऽ कमाएब तऽ एको रुपया नहि देब। कहै छै सएह से नहि पूरल आशा दिगर लेल अथी वला से वला बात करै छी। तऽ घरवलाके कमाइसँ हमरा अथिए नहि यऽ, अहाँके कमाइसँ हमरा कोन अथी यऽ? हँ, अहाँके कमाइ हँ, अहाँ तऽ अहीं एहि लेल पास तऽ हमरा राखी। एहि लेल ठीक छै ने ने? बोलै छियै ने। अपन कमाइ अपने पास राखू, हमरा नहि जरूरी अहाँके कमाइ पर। हँ, ठीक ठीक। हम बुझलहुँ? नहि, हम बहस करे ला आइली। बहस हमहूँ नहि अहाँसँ करऽ खाना चाहै अहाँ छी। बनेबै तैयो, नहि बनेबै तैयो, अपने कमा के अपने होटल मे हँ, तऽ खेबै। जाउ ने, अहाँके कथी देखै छी बुझाइ? कते दिन अहाँ होटलमे अहाँ खा नहि लेबै हमरा ने। खाना देबै तऽ सएह भूले तऽ रहि जेबै। देखै आँय? छी कते दिन कमाए कऽ होटलमे खा लेबै, हमहूँ अहाँके आब देख अहाँके रहल छी। नौटंगियो हम बुझि हँ गेलियै, बहुत देख हँ, लेलियै। तऽ बहुत देख हँ, कऽ की करब देख अहाँ? लेलियै। हमरा कोनो अहाँसँ डर होइए?